कयने छियै मौगियो कहलकै रहए आबै लए साड़ी पहिल अच्छा। अरे साला, आइ तऽ हमर मौगी एहन गप कहलकै यऽ, आइ लागै छै आइ मजा आबैवला छै। बहुत टाइम छै, आइ तऽ लेबै जाइ छियै हम। आबू ने, खाना लगा दै छियौ। लगबू ना, आबै छियै कनिटा, लगबू कनि। नहि, जल्दी खा लियौ, भूखल मरबा। हँ, आ ओ सब घरमे एकटा टंडली दिना फुरै छै गाड़ी लगा कऽ। अहाँ खटैत खटैत कथी छियै, सुखा गेलियै कते। आबू ने यौ। लगबू खाना, हम आबि रहल छियै। चल आबू, अहाँ बगैर नीक नहि लागै छै। आबू ने यौ, जल्दी आबू। नून मरचाइके चटनी, बुझलियै, रोटी, जल्दी फटाफट आबू, खा लियौ। की करबै, आब उएह सबके मिलल छै तऽ की करबै? एक तऽ हम छियै, अहाँ छियै, कहै छै कि हम तऽ तोहरा पर मरी ले आ तू केहू और पर मरी ले। तऽ आब की करबै अपना आरके, कहू? मर की सब लाबलियै खाय लए? देखू ने, निमक मरचाइ आओर बड़ा नीक रोटी बनेलियै लेकिन। तऽ हम अहाँ लए कथी झरके के ने नहि? ना नहि, अहाँ तऽ हमरा तऽ एहन के खियाबै छियै ने। वएह तऽ। आब की करबै, ओ सब चलि जाइ छै, आब की करबै? अहाँ एते करै छियै तऽ अहाँ टेंशन नहि लियौ ने। अहाँ खातिर हम जे 5 मनके कट्ठा जे उपजाबै छियै, भोरे चलि 15 मेन जे छै अहाँके बेचके बनारसके साड़ी कीन देबै। छोड़ि दियौ ने, ऐश करऽ दियौ ने। आब बुढ़िया देखै छियै कते बोलै छै, बुढ़िया लोग एहिना बोलि दै छियै, लेकिन अहाँ से कते हमरा प्यार लग तऽ करै छियै। टाइमे नहि मिलैए। अहाँ नहि जानै छियै अहाँ से कते प्यार करै छियै। ओ बुढ़िया हँ, कनि यौ, ओ तऽ पता छै। तब बुढ़िया कनि नहि देबै ने पी तऽ कहतै खाली अहीँके साइड लै छै। अच्छा, की कहै छै से भोरे जे चलि आबै छै आ ओ जे छै भाइजी जे छै हदो सनी गाड़ी लए कऽ आना ओना भोरे फुरै छै। अहाँ चलि आबै छै भोरे, पता यऽ हमरा एक की रत्ती नहि करबै नीक आब? लागैत रहै छै घरमे। आब की करबै? कनिटा आब कनि दिनके सीजन छै, सब नहि करबै तऽ आब की खेबै घरमे बैठल? कहलियै कनिटा अहूँ खाउ तऽ हमहूँ खा लेबै। खा, हम खिया दै छी। के अच्छा, की कहै छै से मतलब ओ ने की कहै छै, भाइजी ने आइ ओना कतऽ ने पंचायतीमे गेल रहै, पता यऽ? ओ ओहिना के पंचायतीमे छै, ओकरा पेट भरैवला छै एखन। अगर हम आ माँ नहि रहतियै तऽ भुखले मरतै। हो ने रहतियै तऽ ओ तऽ हमही छियै ने। आ माहे छै कि करै छी, बुढ़बो देखै छियै एने ओने चाय पियैमे रहै छै। लोक से आ कहै छै माय कि यऽ, माय जब तक जिन्दा यऽ तब तक ऐश करि लियौ। माय मरि जायत तऽ बुझै छियै, ओहो 2 टका आबै छै आमदनी, ओहो नहि एतै। लोक कहै छै कि से घरवला के खून पे पा कऽ पी पी कऽ मतलब ई बनि गेलै सिरल काठी आ बहु बनि गेलै। हे, देखै ने छियै अहाँ केहन बनि गेलियै। आब लोक तऽ वएह कहै छै ने, से तऽ अपनाके दुःख। अहाँ खटै छै कथी लए ओते? की करबै, अहाँके खाली काल्हि धिया पुता हेतै तऽ ओहिसँ केना कऽ रखबै? कनि करे पड़तै ने। अहीँटा तऽ छी हमर, के छै? की कहब, आब जे छै ने कते पसीना पसीना आब भए की गेल करबै? आब छै। काम करै छै, पसीना जेतै ने आब। गोटा हाथ नहि देलकै, तुरन्ते बैठे गेलै खाय हँ लए। तरीका अहाँके तऽ हम देखै छी, जानै छियै ने, तऽ हमर सब किछु अहाँके देखिए कऽ हम बिसरि जाइ छी, दुःख दर्द सब। अहाँ कोना हमरा जिन्दगीमे एलियै, हम तऽ जे छै ने अमीर भए गेलियै अहाँके लए कऽ। आब हमर धन सम्पत्ति रहै या नहि रहै, लेकिन अहाँ रहबै ने, हमरा बहुत किछु देतै। रहब की, कथी लए नहि रहबै? एहन कहै छी। आब देखियौ भैया आर नहि करैके छै, नहि किछो करै छै, तऽ आब लड़ाइ झगड़ा अहाँ करबै तऽ नहि हेतै। माँके सनकेबै, अहाँ नहि बोलब माँ लए, बुझलियै ने? अहाँ खातिर हम पूरा साइड लै छी। माँ कनि पीन तीन दियै। अच्छा, की कहै छै से मतलब अखनी तऽ अहाँ नहिए जेबै? अखन कतऽ जेबै? आब देखियौ, ओते खेत रहलै, कनिटा करबै तरबै। ठीक छै ने, सुनू ने, मतलब कनिटा टाइम निकालि कऽ जल्दिए चलि आयब, बुझलियै? आइ हम जाइ छी, घेराके सब्जी बना देब, बुझलियै? दालि बना देब आओर कथी कहै छै, कटहरके सब्जी बड़ा बना नीक देब। नीक लागै छै। पकौड़ी छाँकि देब, कचरी बना देब, बुझलियै? पटुआके साग भुजि देब। आगो बाबू गो। जैसे मुँहमे लगाके बाकी अन्दरे चलि जायत। अलाज कोनो भाँज छै? भात छै कि, ताहि दुआरे तऽ कहै छी सवेरे आबै लए। लिअ, ठीके छै, तऽ हम एबै तब, लेकिन बना कऽ राखब तऽ। ठीके छै, जल्दी जल्दी खाउ ने तऽ जल लेट नहि हैया होइ छै। खाइ छी, भए गेलै। रहू ने, अहाँके देख कऽ तऽ हमरा पेट भरि गेला। आब घरे पर दालिए भुजिया जे बनेबै खेबै। लिअ तब, जाउ तब। एतेक प्यार करै छी यार। आबै छी हम जल्दीमे, तब अहाँ अच्छा, जल्दी आबू की। तैयार करि कऽ राखब की। अच्छा, जायब तऽ। जाउ। जायके तऽ मन नहि होइ छै, लेकिन जाइ छी। की कहब, एक बेरा जे छै ने अहाँसँ मन नहि होइए, लेकिन जाइके लिए तब जाउ। जाइ छी, बाय। जायब यार? जाइ छियै कनि खेत पर। जाइ छी। हँ, ठीक छै, लिअ तब, जाउ। जल्दी चलि आब। ठीके छै, चलि अबै। जनीटा बचलै यऽ, बुझलियै? हँ। हम दै छियै करि कऽ आबै छी। अहाँ खाना बना कऽ राखब आ जे कहलियै याद राखब कनिटा, बुझलियै ने? बड़ा लेकिन हमरा याद आबै। याद छै, आबू। ठीके छै, लिअ तऽ हम कनि जाइ छी।